और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। हाँ दोस्त, अहाँ ओतऽ रुकू ने, हम अबै छी। आ कैला ओते हड़बड़ाइ लगै छी कहू तऽ? तुरन्ते हम चलि अयबै। कथी प्लेन छियै? आय रुकू तऽ दोस्त, फोन राखू तऽ। बिजली, बिजली। ए पोठिया। बिजली, कतऽ जाइ छी धकिया लऽ के यौ? जेबै कतऽ पोठिया, जे हमर काम है से करऽ जाइ छियै। खेत जाइ छियै खरन भूसा फेंक। कहू ने, कथी भेल अहाँके? एगो बात ही कहू तऽ बिजली, घर में और कोई नहीं काम करे वाला? ती सब दिन अही काम करै छियै। अहाँके सौती नहीं कर सके अब, अहाँके छोटकी नानी दब उ नहीं कर सके अब? एगो बात कहू तऽ पोठिया, काम धंधा नौकरानी चौकरानी करै छै कि घरके मालकिनी करै छै? उ तऽ घरके मालकिनी छियै, उ नहि करतै तऽ चलतै, आ हम नहि करबै तऽ चलतै? हमरा तऽ काम धंधा करे पड़तै। बिजली, अहाँ जे एहन बात बजै छी ने तऽ अहाँ पर हमरा पीत रही। अहाँ तऽ ओकरा मन चढ़ा के रखने छियै, अहाँ ओकरा सर पर चढ़ा के रखने छी, बुझलियै? यौ पोठिया, अहाँ हमर घरके बात अहाँ नहि बुझै छियै। हम कैले ओकरा मन चढ़ा के रखबै से कहू तऽ? मन तऽ मर्दाबा चढ़ेने छै। मर्दबा जे अपन शासनमे राखि दियै तऽ ओ हमरा सर पर चढ़ि के तांडव करितियै, हमरा दुख तकलीफ देतियै से कहू तऽ? उ सार हेबे करे एक नंबर के मोगिया बा, खाली बहू के लात तर में रह वाला। हो बाबा, हम ई सब कथी देख रहल छी? हमर पोठिया बिजली भाभी जोरे बात कर रहल है, आ एकरा सुन के कहिया से मिलान भ गेलै? कथी बोले हमरा से सुने ला रुक। बिजली, हम अहाँके अभी तो कहै छी, ओहि नरक में नहीं रहू, ओहि नरक से अहाँ निकलू, चलू हमरा जोरे अभी तो। केहन बात बाजै छी अहाँ पोठिया, ई कहियो नहि भऽ सकै है। बिजली, अहाँ पहिने हमर बात नहीं मानी छलियै, अभियो नहीं मानी छी। सब दिन अहाँ जिदा के जिदाए रहि गेली ने। ए तऽ ई कोरफुट्ठा एकरे से प्यार करे मौगी से? तऽ बिजली भाभी है, रुक सौतीन तोरा हम देखैबो। यौ पोठिया, अहाँके हम एक सौ दिन समझा देली, हमरा चक्करमे अहाँ अपन जीवन नहि खराब करू। अहाँ अपन जिंदगी जियू ने, कोनो अच्छा लड़की देख के अहाँ बियाह कऽ लू। कैले हमरा पाछा पड़ल छियै? आब जे चीज नहि भऽ सकै है ओकरा पछाड़ी कोशिशो करनाइए बेकार है। बिजली, अहाँ एहन बात कैला बजै छियै? अहाँ बगैर हम अपन जिंदगी जी सकै छियै? ई कहियो नहीं भऽ सकी बिजली। अहाँके ने हम केतनो समझेबै ने तऽ अहाँ समझैवला इंसाने नहि छियै। जाउ अहाँ अपन घर, हमहूँ जाइ छी। कथी करू, एकरा हम केना कऽ के समझैयै, लेकिन ई बात बुझऽ वाली नहीं, एके गो बात पड़ल रही। गई कतऽ गेल छलही? काम से गेल छलियै। कहू ने, की भेला? ए आब तोरो ने अंगना घर में मन लगे है? तोरो मन चढ़ा देनु ई सौतीन ने। ओकरा अंगना घर में मन लगे है ने तोरा। आ समी सुरवाल छोड़ के जींस पैंट लगा के कतऽ गेल छली? कोनियारवा से भेट गेल छली गई? आये भौजी, जींस पैंट लगबी तऽ कथी छोड़ो मर्दाबा से जाई भेंट करे? आ बोले के ओकर रहती तमीज नहीं है अहाँ पास। गई सौतीन, उल्टे हमरा नहीं है तमीज, तू हमरा सिखेबही? सौतीन कथी भऽ गेलौ, चर्बी मोटा गेल? हाँ आँय? भौजी, हमार चर्बी नहीं बढ़ल है, बढ़ल बा अहाँ के चर्बी। आ बेसी सौतीन सौतीन नहीं कहू। एना कथी कह लेबही सौतीन कहबो तऽ? अहाँ के हम कथी करब, अहाँ तऽ महारानी छी, महारानी बना के धऽ देने हबा घर के। से है बड़ ओनी ओनी करे देखै छियौ, कोनो छोरा मर्दबा लग ने फरार भजी है। हे भौजी, एहन बात नहीं बाजब। आइ तक हमरा देखलियै कोनो छोरा मर्दाबा जोड़े से एहन बात बजै छी अहाँ? अगर देख जे ले लियौ तऽ सौंसे देह आगि लगा के फड़का देबो, बुझलिही? गई अंगना जो, ई सौतीन कतऽ गेल है, नहि गेल है छिछियाइ ले। अंगना घर पड़ल है, काम धंधा कऽ करे है जो। आ गई ई खोलि है आ समीज पेर हीरोइनी बने है कर। ई सौतीन है मन चढ़ा के धऽ देने बिजली। सवेरे जे रहती कऽ देले, एहि बेर एकरो रहती कल्याण हो गेल। की कहू, एक तऽ काम तेते रहै छै, अकेला आदमी घर करू कि बहरा। सब दिन होत न एक समाना, सब दिन होत न एक समाना, सब दिन। बाप रे, गर्मी तेते है, गर्मी से बुझाया गर्दन सूख गेल प्यास से। कनिको विचार है मौगी के? मर्दावा गेल है कोदारी लेके खेत में, एक लोटा पानियो लेके जाइ छियै। ई मौगी की करिया न करिया, भनसा बनावे के कहै छियै, उसैन के धऽ दैया, खेत में मरै छियै, एक लोटा पानी ल लेके अबैया। केहनो टाइम लै छी, जल्दी जल्दी चलि जेबै। एक दिन अर्जुन महाभारत में जीते इंद्र समाना जी, जीते इंद्र समाना। ओइ गायक बाप रे, अहाँ कला चलि एलियै? की बात ये नहि भेल तखन से अहाँके कोदारि तामल से करिते छियै? धत्तोरी के भऽ गेल रहितै तऽ हम घरे चलि आयल रहिती ने। अहाँ कला चलि एलियै खेतमे कहू तऽ? अहाँ से हमरा एगो जरूरी गप करैके है। ए तोरी के, हम कहै छी जरूरी बात रहलै तऽ घरे अयती ने हम, कि बनेमे रहि जेबै? घरे अयती तऽ कहती हमरा कोन बात रहलै। है ने बात, बैसू ने। रहिया बैठे छी, देखै छी ये साँप कीड़ा सब रहै छै घूमे। नहि है साँप, बैसू ने। की बात है कहू ने, जल्दी जल्दी। आउ ने, बैठू ने, खरे खरे कहब। ये बैठू ने ये। हे देखै छी कौआ हगले यहाँ। ओ हाँ, की बात कहू? दिन राति अहाँ कामे धंधा पर ध्यान देबै कि कुछो बुझबो करै छियै? घरमे नहि देखै छियै कुछो? कथी बुझी, हम कोनो घर से बाहर छी? आ एगो बात कहू तऽ, घर के सब चीज अहाँके सौंपे देले छी तऽ आब बुझे लायक कथी रहि गेली घरमे? हम साग तोड़ै छलियै ग, बुझलियै, बाड़ीमे। हाँ। तऽ बिजली खूब खुश भइते आयल ग हमरा लग, तऽ हमरा हम कहलियै गे कैला एते खुशी छै, कथी भेलौ हँ? तऽ कथी कहै, हमरा पेटमे बच्चा है। ए, तोरी के भरम में बौआ छिया, भरम में। अइ बझनिया के केना होती धिया पुता? एते दिन समय तऽ टाइम पास हो गेलै, जहिया से बियाह कऽ गेली घर में एक बेरी तऽ ओकरा कुछो भेबे न करियै, आब ओकरा धिया पुता हो जतै। कि यहाँ जाइ नहि छलियै ओकरा लए चोरा? राम राम राम, देखी तऽ केना बजै छी अहाँ। ए, अहाँ देखबे करै छी, कहीं से अबै छी अहीं लऽ जाइ छी, बाहर से अबै छी अहीं लऽ जाइ छी, बाजार से अबै छी अहीं लऽ जाइ छी, ओकरा जोरे हंसबी बोलबी, मुँह तऽ ओकर निमने न है, आ ओकरा लग जबी हम। हमरा केना बुझाय, ओकरा पेट में है दोसर छोरा मर्दबा के बच्चा, आ वहाँ पर थोपै ला चाहे है, बुझलियै? बाप रे बाप, ई मौगी हमरा न जिए देत आ न समाज में कहीं मुंह देखावे के लायक छोड़त ई मौगी। आ हम सब जानै छी ई कोन सार के चक्कर में फंसल है। ई धिया पुता होती न तऽ केकर धिया पुता होती सब हमरा मालूम है। मन तो ये कथी के काटि देती वही सार बहु छौड़ा के, आई मौगियो के। कथी करू हम? यहाँ के बउआ वाला बात न रहती न, अभी हम न चाहे छी लफड़ा में पड़ी, खुशी खुशी चाहे छी सब चीज हो जाए, लेकिन मन जे रंज होइए न तो मन है दू टुकड़ी काट दी दुनू के हम। पहले अपन घर वाले के समझाओ तब जब दोसर को के कुटी कटा लगा काटे ले। भगवान हो, केहन बात अहाँ सुना देली, टेंशन से बुझाए माथा फाटि जायत हमर। आई मौगी है कहाँ, है कहाँ ई मौगी? आय कहाँ घरे रहल कि बहरा गेल? बस कहू तऽ। केने गेली? नहीं है घरे, कत गेल है नहीं गेल है, हमरा कह के जाय है। चल चल चल, एक तो प्यास लागल हवा, देखी वही देखे लेट लगते, देखे चलू ना, देखे जल्दी जाओ। बैक छिर पिटेल है। हाँ हम फूल जरै छी। आ कैला हमर रास्ता रोकै छी? की भेल कहू ने? अहाँ ई सब कथी करै छियै? हम एला कथी करबै, हमर घर नहि एला से। एही गाँवमे अहाँके घर है? आ कहली कि हमरा से नाराज केला छी अहाँ? अहाँ तऽ नाराज के बाते नहि करू, बुझली ने? ओ अहाँ सन सन आदमी पर नाराज होतै केकरा पर होतै नाराज? आँय तो फुलझड़ी, हम बुझै छी अहाँ नाराज केला छी। अहाँ हमरा बीचमे नहि दोसर आदमी झगड़ा लगेने, बुझलियै? से चीज अहाँ नहि बुझै छी। देखियौ चंदन, हम दोसर के बात नहि करै छी, बुझली ने? अहाँ छिटे छी एक नंबर के छिछोरा। कि हम कथी कऽ देने छी? कथी कहने छी? यो अहाँ जे कहै छी हमरा छिछोरा, हम अहाँके कथी कऽ देने छी? अहाँ तऽ हमर जिंदगी बर्बाद कऽ देने छी, कथी कहने छियै? आ एकटा बात कहू तऽ, केना के हम अहाँके जिंदगी बर्बाद कऽ देने छी? चंदन, अहाँ केना कहै छी हमर जिंदगी के साथ खेलवाड़ नहि कैली? एकटा बात कहू तऽ, अहाँ हमरो से प्यार करै छली, दोसरो लड़की से प्यार करै छली, कथी हमर इज्जत के साथ खेलवाड़ नहि कैली अहाँ? हैं देखियौ फुलझड़ी, अहाँ दोसरके बात नहि सुनू, बुझलियै? अहाँ हमरा बीचमे ने दोसर आदमी झगड़ा लगाबि रहल अइ। अहाँके हम जते पहिले प्यार करै छली ने ओतबे अखनितो करै छी, बुझलियै? हमरा पर विश्वास करू, हे अहाँके कसम खाके कहै छी, बुझलियै? हटाउ हाथ पहिले से, बुझलियै? अहाँ झूठे के नाटक नहि करू, अहाँके हम सब जनै छी खेलाड़, झूठे के प्यार करै ह। अहाँ जे हमर साथी जोरे कथी कहने छी नहि कहने छी ने, से हमर साथी हमरा सब वीडियो देखने, बुझलियै? आ झूठे के नाटक करऽ नहि आब हमरा लग। हे बेसी नौटंकी नहि करू, बुझलियै? हम नहि कोनो बुझै छी अहाँके हमरा छोड़ऽ के नहि तऽ एकटा बहाना लगबै छी, हमरा पर आरोप लगबै छी। अहाँ पर नहीं, हम भगवानों से बढ़ के भरोसा करने छली, लेकिन आप भरोसा के लायक नहीं छी चंदन। हे एते झोल देबै दोसर लग, बुझली कि नहि? साफ साफ कहू ने कि हमरा दोसर कोई मिल गेल तऽ कैला झूठो के बहाना मारै छी? हाँ मिल गेलै, आरो कोनो बात? आ एगो बात कहै छी, आइ दिन से नहीं हमर रास्ता रोके के कोशिश नहीं करब, बुझली नहीं? अहाँ अपन लाइफ में खुश रहू, हम अपन लाइफ में खुश रहबै। ठीक है, अहाँ हमरा ठोकाबि रहल छी ने, ओ चीज अहाँके समये बतायब, आबऽ दियौ समय तब। हाँ जाउ ने अइला से, जे मन होत अहाँके से कऽ लेब हमरा, बुझलियै? ए तोरा फेर ओ एटीट्यूड चलि एलौ? अच्छा ठीक है, तोरा तऽ नहि छोड़बो हम, तोरा सन सन कते एलै गेलै आ तू हमरा एटीट्यूड देखेबे? ठीक है, एतबे पर तोरा समये बतेतौ, रुक तोरा हम देखै छियौ, तोरा तऽ समये बतेतौ, रुक। भौजी, ए भौजी, कतऽ गेल छली भौजी ओनी में? हाँ बौआ खेत गेल छलियै गोबर फेंक, कहू ने की भेल? भौजी हम अहाँके बजेबो करै छी तऽ हमरा से नहि बजे भूकै छियै, ओहि दिना कानैत रही आ टोकबो केली तऽ नहि बजली, हमरा से केला छी नाराज? ये बौआ अहाँ कथी कहै छियै, अहाँ नहि बुझै छियै, अहाँ लगा कऽ हमर घरके आदमी अहाँ ऊपर आरोप लगा दै है, ताहि लागी अहाँके हम नहि बजाबै छी, कैला अहाँ हमरा वजहसँ अहाँ बदनामी होब से कहू तऽ? ए भौजी ओ हमरा ऊपर कथी आरोप लगेतै? के केहन है से नहीं बुझे समाज के लोग, टोला के लोग से, ओकरा कहने से हम खराब भऽ जेबै? ये बौआ अहाँ बाते नहि बुझै छियै, जब हमर घरे वाला भऽ के एहन बात कहै है, हमर सौतीन भऽ के एहन बात कहै है, हमर घरेके आदमी, तऽ टोला पड़ोसक आदमी हमरा ऊपर आरोप नहि लगेतै, कलंक नहि लगेतै से कहू तऽ? छोड़ू भौजी, जकरा जतबी दिमाग रहतै ओतबी नहि कहतै। आ सुनली गो भौजी अहाँके सौतीन के पेट में बौआ है कहाँ ने? हाँ बौआ, ओ छोटकी के पेट में है बौआ, और एगो बात तऽ कहै वाला नहि है, तैयो हम अहाँके कहि दै छी। भौजी एहन बात है कोनो तऽ कहू ने, केला लऽ जाइ छी? हमहूँ प्रेग्नेंट छी, हमहूँ माय बने वाली छी बौआ। सही में? हाँ। हो भगवान, हो भगवान भौजी, तब कही भगवान के घर में देर है अंधेर नहीं। ये भौजी अहाँके पेट में बौआ, सही बात कहै छी, मजाक कर छियै? हाँ बौआ, अहाँ बात के विश्वास करू ने, हम प्रेग्नेंट छी। लू भौजी है, लेकिन अहाँके पुकार भगवान सुनि लेलक, इएह खातिर अहाँके कोन कोन दशा नहि करै छल ग? सब दिन एके रंग के दिन नहीं रहै छै बौआ, काल्हि हम दुख में छलियै आ भगवान हमरो पुकार सुनि लेलकै, आब हमहूँ माय बनबै तऽ हमहूँ खुशी से रहबै, सुखी से रहबै बौआ। भौजी अहाँ सन के मोन के साफ आदमी के भगवान पुकार नहीं सुनते तऽ ककर सुनते आँय? लेकिन लू बधाई है, नीक भेल, आब अहाँके बाल बच्चा भऽ जायत ने तब अहाँके सौतीन के देखबै छाती पर दालि दरब अहाँ। ओकरा हम कथी कहबै बौआ, जब पता चललै हम प्रेग्नेंट छियै तऽ हम गेलियै छोटकी के कहै लए ने, तऽ धऽ कऽ हमर मजाक उड़ाबै छलै, हँसै छलै। छोड़ू भौजी एकर बात, एकर जे नाम लै छै तऽ हमरा टेंशन होइत रहै। आ कहली ई खुशखबरी पोठिया के कहने छी कि नहि कहने छी अभी तक ले? पोठिया के? हाँ नहीं बौआ, ओकरा कहे लागी हमरा टाइमे नहीं भेटलै, हम ओकरा केना के कहियै एहन बात? ये भौजी एहन खुशखबरी वाला बात है तऽ पोठिया ला शेयर कऽ देते तऽ बढ़िया रहते ने बेचारा, लेकिन वो अहाँ से बड़ प्रेम करे, बड़ माने है, अहाँ के खातिर अपन घर द्वार छोड़ के अपन गाँव ओगरने है। ओ बात तऽ हमहूँ बुझै छी बौआ, खैर छोड़ू ई बात सब, लू हम जाइ छी घरे, लेट भऽ गेलै। ठीक है भौजी, लू हमहूँ जाइ छी, आ काम धंधा जे करै छी ने तऽ जान बचाइए के करब अभी एहन अवस्था में, बुझलियै? होतै बौआ, जाउ। अच्छा लू जाउ, नीक से रहब, खाय पिए पर कनि ध्यान देबै। होतै। पोठिया, यौ पोठिया, बाहर निकलू तऽ, यौ नहि सुनै छियै, जल्दी बढ़ाउ ने पोठिया। के ना हल्ला करी बाहर में, के है? देखिए देखी ता, ए तोरा कथी बोलो से देख देख के खाली हमरा रूम पर अबै छै तू, आय? अहाँ बैठू ना, से हमरा जरूरी बात कहि दे, बुझलियै? जरूरी बात करे के हो ना तऽ थरे थरे बात कर ना, हम बैठे के कोन जरूरी है आय? यौ खरे खरे की बात करबै, कनिका बैठू ना, बैठ के बात करै छी ने। अच्छा ठीक है, लू हम बैठै छी, बैठू कथी कहै छी से? पहिने ई बात कहू तऽ अहाँ खाना खैलियै? एगो बात ई अहाँ कहू तऽ, हम खाना खैलियै या नहि खैलियै ओहिसे अहाँके कोन जरूरी है, बस से कहू तऽ अहाँ। जरूरी तब ने पूछै छी कि खाना नहीं बनेने छियै? नहीं बनेने छी खाना। तऽ चलू ने हम बना दै छियै। हे ओते जरूरी नहीं तोरा खाना बनबऽ के, हमरा भगवान हाथ गोर देने हब, हम अपने बना लेब, बुझलिही? हम बना देब तऽ की भऽ जायत कहू तऽ? नहीं बनबऽ पड़ी है। खाना बनबा आयल है। जे काम से आयल थे ने उ काम जल्दी कर आ ऐसे चुपे चापे चल जो। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।